हर हर महादेव। हमरा सब एखन कपिलेश्वर स्थानमे छी आओर देख सकै छियै जे कतेक भीड़ एखनो छै, जखन कि साँझके लगभग 4:30 बाजि रहल छै। आओर ई जे ढेर छै तऽ एतऽ जे जल बोझिकऽ लोकसब आयल छलथि बाबाके जल समर्पित करबाक लेल, से देखिकऽ मोन मोहित भऽ जाइ छै जे हजारक संख्यामे ई जे जल बोझिकऽ सब आयल छलथि तकर डिब्बाके जे ढेर छै, ओ कमण्डलके ढेर देखिकऽ लागि रहल अछि जे बाबाके भक्तके की तादाद, की हुजूम रहल हेतै। ई हमरा सब बस अनुमान लगा सकै छियै जे हजारक संख्यामे एतऽ लोक आयल रहथि। आओर एखनो साँझ होइवला छै आओर ताहिके बावजूद जे बाबाके भक्त सब छथिन ओ लगातार बाबाके घेरने छथि। सावनके मास छै, साओनके मास छै, आओर साओन मासमे बाबाके भक्तिमे भक्त सब आओर कनि विशेष लीन भऽ जाइत छथि। कहल जाइ छै जे बाबा अढरन ढरन छथि आओर बाबाके जे मोनसँ पुकारै छनि, जे मोनसँ बजाबै छनि, ओकर बाबा सुनिते टा छथिन। आओर ई ककरा पर ढरता आओर ढरदानी छथि, ई ककरो नहि पता अछि। आओर देख रहल छी जे लोक लगातार, जे भक्त सब छथि, जे भक्तजन दूर दूर अलग अलग गाँवसँ, कपिलेश्वर स्थान छियै आओर सब केओके एतऽ लगभग बुझल अछि जे कपिलेश्वर स्थानमे दूर दूरसँ लोक कमलासँ जल बोझिकऽ सेहो भक्तजन आबै छथि आओर राति ओतेक किलोमीटर चललाके बाद एतऽ आबिकऽ बाबाके जल चढ़ाबै छथि। तऽ देख सकै छियै जे सब गोटे बेरा बेरी पूजा कऽ रहल छथि, कियाकि भीड़ छै। हमरा सबके लागल रहए जे एखन साँझके समय छै तऽ खाली हेतै, मुदा एहन किछु नहि छै। बाबा लग एखनो भक्तक जे हुजूम छनि से ओहिना ठाढ़ छनि आओर बाबाके लगातार प्रार्थना कयल जा रहल छनि जे सावनके मास छै, सावन मासमे बुझिते छियै जे बाबा एकदम, हमरा लगैए कि महादेव एहि मासमे सबसँ बेसी। एहि जे मन्दिरके जे पण्डितजी छथि हुनकासँ बात करब आओर जानबाक कोशिश करब जे कतेक बजे मन्दिरके द्वार खुलि जाइ छै भोरमे, आओर एखन साँझके 5 बाजऽवला छै तैयो एतेक भक्तगणके भीड़ छनि। देखियौ, सावनमे बिचला सोमवारीके खास कऽ कऽ जे छै तेसर सोमवारीके रातिमे 1 बजेके बाद पट खुलि जाइए। ओना जे नित्य प्रायः जे सुबहके आरती होइ छनि ओ अहाँके 3 आ 4के बीचमे होइ छनि भोरमे। तकर बाद जे छै से एखन आब रातिमे जे छै से श्रृंगार जे हेतनि आ श्रृंगार पूजा आ प्लस आरती, तऽ ओ अहाँके रातिमे 9 बजेसँ 9-10के बीचमे आरती हेतनि। आइ 9, 8 बजे तक जलधरी चढ़तनि बाबाके। आम जनता जे छै से एतेक देर जे छै से काँवरियाके छलनि, 2,70,000 करीब काँवरिया जल चढ़ेलकनि हँ आइ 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 2,70,000। आओर तकर बाद जे हमर लोकलमे माय बहिन सब छथिन जे सोमवारी व्रत करै छथिन, तऽ सावनमे ओनाहु सोमवारी व्रतके बेसी महत्व भऽ जाइ छै, तऽ ओकर भीड़ छलैए। तकर बाद जे छै से अहाँके लोक आओर जे छै से अहाँके सँझुका टाइममे प्रदोषके टाइममे सेहो पूजा भऽ रहल छै। तऽ आब एखन प्रदोष पूजा शुरू भऽ गेल छै जे रातिके 8 बजे तक शुरू चलत। ई जे समय छै एखन प्रदोषके समय छै, जखन जे उपवास केनिहार सब छथि, जे महिला सब छथि, ओ सब आबि कऽ एतऽ पूजा करैत। हँ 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 कतेक कतेक दूरसँ एतऽ भक्तजन सब आबै छथि आओर ई जल बोझि कऽ जे सब आबै छथिन, कमलाके जल लऽ कऽ अलग अलग बहुत बहुत दूरसँ लोक एतऽ आबै छथि, तऽ केहन लागै छै अहाँ सबके सोम दिन कऽ एतेक जे भक्त सब आबै छथि, केना सम्हारै छी? खूब बढ़िआँ व्यवस्था रहै छै, प्रशासनोके द्वारा सहयोग रहै छै आ प्रायः हमरा सब जे छै से एहिठमा लोकलके जे कार्यकर्ता छथिन सेहो सब जे छै से सङ्ग दै छथि आ अपनो पण्डाजी हमसब जे छै से सङ्गमे रहलहुँ। सब गोटे एकत्रित भऽ कऽ जे छै से एहि काँवरियाके जे छै से कहै लए तऽ दोसर देशसँ सेहो आबै छै, जेना नेपाल छै, पड़ोसी देश अछि, नेपालसँ मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, एहिसब सीतामढ़ी, एखन हिनकर सबके बम रहै छनि सौँसे। हँ हँ हम चाहब कि महादेवके किछु श्लोक जे छै से अपने पढ़ियौन, ताकि जे हमर सबके देखै छथि जे चैनल, तिनको सबके ई सौभाग्य भेटनि। नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मा उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। बाबा कपिलेश्वर नाथ की, मैया पार्वती की, हर हर महादेव। तऽ सुनलो अपने सब, कहला है जैसे अलग अलग गाँवसँ नहि अपितु कहि सकै छियै जे विदेशोसँ जखन नेपालसँ लोक एतऽ आबै छथि जल चढ़ाबऽ लए बाबाके, तऽ विदेशोसँ लोक आबै छथि। आओर ई सावन मासके जे सोमवारी होइए, खासकर एहि दिन जे भक्तके भीड़ हमरा सबके देखऽ लए भेटैत अछि ओ अद्भुत अछि। आओर इएह कहै छै जे एखनो लोकके अपन संस्कृति, अपन पूजा पाठ, अपन जे पाबनि तिहार छै ताहिमे बहुत रुचि छनि आओर लोक एखनो आस्थासँ महादेवके पूजा करैत छथि। से अपने लोकनि देख रहल छी जे साँझके 5 बाजि रहल छै आओर भक्तगणके भीड़ ओहिना अछि। हम आनंद